अरे बानी हम नहैले आज शैम्पू से, है बानी हम नहैले आज शैम्पू से, वोट गिराएब एहि बेर टेम्पू पे। है आ भेलै? ए भऽ गेलै। कते उगतायल छी, कते उगतायल छी रे। टेम्पू लऽ के आयल छी, अहाँके तऽ श्रृंगारे करऽमे 4 घंटा लगैया। ये अहाँ तऽ कथी छी, कपड़ा पहिरली मुँह पोछली निकलली, हमरा सबके से थोड़ी न है। हाँ पोतैत रहू, पोतना लऽ के पोति लिअ ना। गदैया 5 मिनट रुकू न, कते हल्ला कयने छी। हम बुझै छी अहाँ नीलू कुमारी जी के मुखिया बनाबऽ के लेल पहिनहि से उत्साहित छी, आ तही दुआरे हुनका टेम्पू छाप वोट खसाबऽ के लेल टेम्पू लऽ कऽ चलि आयल छी। हाँ रे, एतेक नीक मुखिया पद के उम्मीदवार भेटल है। हाँ तो दोसर के बारे में हम कैला सोचबै से कहू तो ना। गदैया गदैया अपना सबके ग्राम पंचायत राज डोरबार क्षेत्र संख्या 9 से मुखिया पद के लेल नीलू कुमारी से नीक भइए नहीं सकैया, भइए नहीं सकैया। आ मुकेश यादव जी जे छथिन, हाँ कते नीक लोग छथिन, एकदम समाज सेवी। रे अखनो पंचायत समिति में जे छलैया, हाँ कते काज केलकै, हाँ कतेक जैसे गरीब सबके सेवा केलकै। हेबे करे कि अखन धरि लग करते है। जीवछ बाबू सेहो नीलू कुमारी के ससुर, उहो बहुत बड़का समाज सेवी है। हाँ रे पूरे परिवार जे छथिन ना, हाँ से एकदम समाज के सेवा में लागल रहे छथिन। आ नीलू कुमारी जी जे मुखिया बन जतै तब तब पूरे पंचायत में विकासे विकास होतै। अरे विकास विकास के तो लहर लाबि देथिन। हाँ तो सुनू ना, सब गोरा के टेम्पू पर बैस क आ कहते चलियो जे सब गोरा टेम्पू छाप बटन दबाओ ईवीएम में 4 नंबर पर। हाँ 4 नंबर पर। हाँ जल्दी से बैसू। हाँ बैस गेली। अरे वोट खसाबा जाए के ने। अरे बानी हम नहैले आज शैम्पू से, आ वोट गिराएब एहि बेर टेम्पू पे। मरुआ के रोटी खेसारी के दाल, मरुआ के रोटी खेसारी के दाल, टूट गेलै रोटी हो टूट गेलै रोटी, छिलक गेलै दाल, पीसू पीसू गिरहतनी नून मिरचाइ, पीसू पीसू गिरहतनी नून मिरचाइ, दियौ दियौ गिरहतनी। ये गिरहतनी। मम्मी पीपी लेब, मम्मी के पीपी लेब। गे कुछो अभी तक काना लगी छै, चुप न किन दै छियौ त। आइ हो पीपी वाला तोरा ने कतौ मिललो ह बेचा के जे हमरे घर लाइब के पे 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 कहने छ, धिया पुता के कोना अभी छ त भाग की हम गेला बने। मम्मी पीपी लेब। इह गदैया हो पीपी वाला यानी सुना ना। कहै छी भागहु के आई हमरो सुनू। अब तू तो लहरका लगा देल हो, धिया पुता के कना देल हो त किनही पड़तै नै। आबै एनहर। अहाँ लबै तऽ हमरा डरो लगैया, अहाँ बड़ी कटाह आदमी बुझाइ छी। हम बाघ छी जे खा जब? नहीं, अरे धिया पुता के सामान है ना, कनी कीन देबै तऽ नीक भऽ जेतै। अच्छा किनै छी, कै रुपया में देबो से कह ई पीपी? 10 रुपया में। बा 5 रुपया के सामान के 10 रुपया कहै छो त? अरे बा 5 रुपया में तो हमरा खरीदो नहीं पड़ल है। हो एकदम नीक दाम है। उ कथी हेबे करे से इतना टा के पीपी हो पी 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 बजी हो। ए आ धिया पुता सब कते खेलै से नहीं बुझै छियै। त नहीं देबो 5 रुपया में? नहीं, हमरा खरीदे पड़ल है जैसे 8 रुपया। अब एते घूमै छी तऽ 2 रुपया फायदो नहीं लेबै। अच्छा ठीक है लाब। लिअ लाउ पाइ। पाइ लिहा रुका ना, तो त मानला साइकिल पर पीपी बेचै छा त सबतेर घूमैत होइबा। एकटा बात पुछियो? ए पूछू ना। अपना सबके ग्राम पंचायत राज डोरबार क्षेत्र संख्या 9 से मुखिया पद के लेल केकर जोर शोर सुनै छहक? ए ए इहो कोनो पूछे वाला बात है? ककरो से पूछबै तऽ ई बात बता देत। एहि बेर मुखिया पद के लेल हाँ सबतर जैसे चर्चा नीलू कुमारी जी के है। नीलू कुमारी जी के? हाँ, मुकेश यादव जी के कन्या। हाँ हाँ, चिन्है छियै कि आ जीवछ बाबूजी के पुतोहु नीलू कुमारी। हाँ, हिनके चर्चा जैसे सबतर छै। है कैला नहीं रहते गेदैया गेदैया ई सब बहुत समाज सेवी लोग है। जीवछ बाबू तो सबसे बड़का समाज सेवी है, बहुते दिन से समाज सेवा में लागल है। आ रुपेश यादव नीलू कुमारी जी के देवर जे है उ ट्रैक्टर रखने है आ ओहि माध्यम से पूरे पंचायत के लोग के सेवा दे है, सहयोग करे है। हाँ, ए पूरे परिवार जे छथिन ना, हाँ, से एकदम समाज सेवा में लागल छथिन। हाँ, गेदैया राति रहो बिराइत रहो कखनो जे कोई कोनो काज लऽ के खोजलक मुकेश यादव जी के हमेशा तैयारी रहै छै, केकरो मना नहीं करही, सबके काज कऽ दै है। आ हुनके कनिया है नीलू कुमारी मुखिया पद के लऽ के एहि बेर उम्मीदवार, तऽ अपना सबके तऽ सोचऽ पड़लै ना। सोच ही पड़लै कि मुकेश यादव जी हाँ अखनो जैसे निवर्तमान पंचायत समिति सदस्य छै। हाँ, आ कते काज केलकै। हाँ, कते समाज में है पंचायत में लोग के जैसे दुख सुख में काज अलै। हाँ, आ हे आ हिनकर चुनाव चिन्ह बुझल है? ए बुझल है कि कथी है? टेम्पू छाप। हाँ, जे ईवीएम में क्रम संख्या 4 नंबर पर रहतै। हाँ, मतलब 4 नंबर पर बटन दबावा पड़तै। हाँ, एकदम शिक्षित महिला उम्मीदवार है, पढ़ल लिखल है। ई जे जीत जते मुखिया पद में अपना सबके पंचायत में एको रत्ती भ्रष्टाचारी नहीं होतै, घूसखोरी नहीं होतै, ईमानदारी पूर्वक सबटा विकास के काज करतै। एक ककरो से कोनो किस्म के विभेद नहीं हेतै ना। ई जे जीत जथिन ना, हाँ, तो चाहे गरीब होय धनिक होय कोनो जाति के होय कोनो धर्म के होय सबके साथ में जैसे नीक से मान सम्मान व्यवहार बना कर रखते। हाँ, आ सबके अपन अपन हक अधिकार से हो दियतै। हाँ, तो सुनू कहै छी। हाँ, अब हम अपन मन के बात कहि रहल छी। हमहूँ जे है ना, हाँ, से टेम्पुए छाप पर।